छत्ता टूटि गेलै वर्षाके समय आबै छै हम केना ई से जोड़ेबो करै छै आ छोड़बाके कहलियै ओहि दिना कुत्ता चलि एलै अङ्गना आइ छत्ते लऽ कऽ मारलकै जे तोड़ि देलकै एक रुपैआमे होइ छै छत्ता अखन हम कतऽ जाइए दूरो बथाना पर जाइ छलियै छत्ता रहै छलै तऽ बात नहि समझैत रहै छै दुनू बच्चा हमर माय गे अबै छी कनि कतऽसँ आबै छी घूम बुल के अबै छी गे हरदम घुमि बुलि कऽ घुमि बुलि कऽ पहिले नहि सुन की कहै छी तोरा एते समझा कऽ कहै छियौ देखै छी लाल काकी मारि पिटाइ एकटा छलै मोबाइल कीन दे ने फुटि गेल छी तू मोबाइल कर बड़का जे छै सर पढ़ा नहि कमाने नहि धरा नहि सगर देखले पढ़ै लिखै नहि कहल तऽ ओ नहि नीक लगलो जो माल जाल के देखता से नहि नीक लगलो भरि दिन आंगने आंगने रखबी मोबाइल केकरा से बात करबी गे बाते करे ला मोबाइल लै छी लोग आ मोबाइल तू लऽ कऽ कतऽ जा रहल छी ए आब टूटल मोबाइल छै तऽ इहो लऽ के ने जइए बात समझे के छ अलग हमरा जे छै से सब इएह ला बात करतौ जे तोरा एते समझाबै छियौ जे अंगना घर से नहि जाइ ला घर के काम काज तऽ तोरा एको देखाइ नहि छौ हम घर करो कि बाहर करो बाप रे बाप तोरा बाजा के बीमारी भऽ गेल छौ बीपी हाई भऽ गेल छौ तोहर बीपी हाई भऽ गेलै जकरा घरमे जवान बेटी रहतै से माय करतै सबटा हमरा बीपी हाई भऽ गेलै हन चुपचाप घर जो हम कनी देर में अबै छी माय गे कथी के हल्ला करै छी तू रे कथी कहला देखी ने, करबै एकरा बीमारी उखड़ल छी कथी बीमारी उखड़ल है एक तऽ तू की कहली जे कुत्ता के मारि कऽ ओहि दिन से छत्ता बे तोड़ि देलियै तऽ आ कुत्ता उठ कुत्ता अयलै तऽ हम हर बार में हमरा लाठी नहीं मिले छत्ते फेंक देलियै बकने ओहिने तू एक बार एगो बात के घोषणे छै बकनाइ रे छै ई छौरी के ओते समझाबैत रहै छै जे नहि कतौ जो एकटा घर के काम कतऽ जाइ काज है नहि दीदी? करै छै कतऽ जाइ छै से पूछी ने कतऽ जाइ छै दीदी के टोल में घूमऽ बोला नहीं जाइए तो जाइ छै तऽ पूछै छियै तोरा से हाँ तू जो ना हाँ लड़का छै ने पूरा टोल में ना तो लड़का छै तऽ बाप रे सिंह उगल छौ तू तऽ बौआ सकै छै हाँ, हम तऽ नहि लड़का बौआ छै तऽ जेबे ने करबै काव काव कर काव काव कर लोक बड़ चिकन कहते जे लालमुनिया के बेटा बेटी हाँ, जे तऽ छै कहि से दही हमरा मना मना करा ने करै छी जेठका भाई जकाँ हमरा पर शासन नहीं जमातो अच्छा हम छोट छोड़ छी दे तऽ तऽ माने छोड़ दे खरा। नहीं बोलियो थोड़ा जोरे जोर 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 एना नहि अथी कर देख हमरा मूड जो खराब घर नहीं कर कह दे छो हाँ तऽ कथी करबै रे मूड खराब होइ छै तू जाइ छी तोरा कला होइत रहै छौ रे। ओहि टोला में कला घूमे ला जाइ छी कोन टोला में बाप रे बाप। हमर दोस्ती नहीं सब तऽ घूमऽ नहीं जाओ हाँ तोरा बहुते दोस्त हो हाँ? बहुते दोस्त हो जो के तो जाइ छै घूमे तऽ तोरा कहै छियौ ओ तऽ हमर तऽ दोस्त सब है तऽ जाइ छी हाँ, गाछ तऽ हमरो चढ़े। दोस्त नहीं सब छै। कहलियै जे मोबाइल में रिचार्ज नहि एखन हेतै रे जो नहीं हो रिचार्ज फोड़ देबो मोबाइल हम ओ साला लोग तोरा कहला जे छै से कोन बाप धऽ लेलको हन हम तोरा? अबै छियौ कनी देर दीदी के कही नहीं। देख बाप देखै छी ना बात माने हँ आ हम तऽ छोट छियौ तऽ हमरा कुइ दे कोइ जे छै तऽ तूहो तऽ तेहने छै आँय बड़ बहिन भेलो बड़ बहिन से मुँह लगबैत रहै ए छी तऽ ओहि टोला में की है से जाइ है खाली घूमे ला एगो बात बता ओहि टोला जाइ छै बेटी जाटी नहि पढ़लकै तऽ ओकरा बियाह कऽ देबै ससुराल चलि जेतै लेकिन तोरा देख माय, पढ़ै में किया तू नहि नीक बहुत- लगै छौ दीदी के बहुत तोरा ई माथा में कथी भूसा कसा गेलौ हमरा भूसा पर जब पता चलतो तब भूसा पर माने अभी माना करे छौ तऽ तू नहीं मने पता चलते कथी केकरो जे छै से जकराय काटि लेलियै लड़की जाय सब जाय है घूमे ला आँय हम चलि जाइ छियै तऽ लड़का सब जो लड़का छियै कोई गम नहि आ तू बेटी टाटी के अथी करै छियै हम कहै आ तोरा मालूम नहि ओहि टोला वाला छोरा सब केहन है बदमाश सब लफुआ गजेरी ओहि सब टोला की करे ला जेतै रे कि हम बुझै छियै छोरा सब एहिठमा केहन। जाइ छै का उ कनिया नहि लेन बियाह कहीं नहि कऽ जाइ ओ टोला में जाइ है घूमे ला तोरा खाली कहे कि हम जाइ छियै बगल में काकी हियाँ रे घुसका के नहि लेन रे घुसका के कनिया तऽ ओकरे लगन चलि जाइ छै ओहि टोला छौड़ा मुनसा हाँ, छै तऽ जे एक तोरे दिन नाक बुआइत रहतै हाँ आँय? हम हम आइ हम बबाइ छियै एक दिन जाके देखिए आ ई पहिले कह जे तू कतऽ टटीबा भेल बोलै छ रे जे हम तोरा चलि जे जाइ छै छियै खेले ला मन नहि लागे है तऽ चलि जाइ छियै हम छोरा सब सब लग। दिन आब टटीबे खेलैत रह आ खेलते खेलते जे छै से एनाही रहतै तू तऽ और हमरा डर लगैत रहैया कोनो कांड घर में रह आ देख दीदी नहि के अगर पढ़ाइ माना लिखाइ नहि करबिही तऽ हम आ पापा आबै के छौ फोन बाप कऽ के कह कहि देबो बाप हम। आबै छौ अगला महीना में नहि हेतै तऽ पंजाब बापे साथे चलि जइहे नहि हमरा लेल खाली सोचे आ तू बेटी लेल नहि सोच बेटी लेल नहि सोच खाली ओकरा कहि के घूमे लेल केना जे छै कहि कऽ तऽ अंगने में रह हम देखै छियै छौड़ी के हम नहि रहबो अंगना में जो हम जाइ छी खेले ला तू रह या नहि रह मोन खराब रे! कऽ के। नहि सुनबू जो केहन हमर बेटा बेटी भऽ गेलै लेकिन एगो बात ई छौड़ा कहै छै जे ओहि टोलामे पियकरा सब छै एकर मतलब छौड़ी ओहो टोला आर तक जाइ छै ठीके कहलकै हमर बेटा एखन मुँहपर नहि छौड़ाके दबारि देलियै जुआन जहान छै आइ जे नीच ऊँच हेतै तऽ केकर मान मर्यादा जेतै ओहि छौड़ाके जेतै हमर जेतै आ सब कहै छै लालमुनिया अहाँके बेटी बड़ नीक यऽ आ काल्हिके डेटमे किछु होतै तऽ सबटा हमर बर्बाद भऽ जेतै काल्हि जाइ छियै देखै लए जे घुसका अङ्गनामे छै छौड़ी देखियै मुँह झाँपके अबै छी बस भेटऽ लेल एते हम सितम झेलके अबै छी झेल मिलऽ ला कतऽ रहि जाइ छै से अरे अतै छी अहाँके दिल्लीमे रखै छी आँय? दिल्लीमे तऽ रखबे करै छी लेकिन सत्तर से हमरा अहाँ रेकार्ड तोकार करबै दै छी कथी भऽ गेल कथी भऽ गेल केला तमसाइ केला एक तऽ बुझऽके चाही कि हम भेटऽ अबै छियै तऽ कते टाइम निकालिके अबै छियै माय हमर चरचराइत रहै छै कतऽ जाइ छै नहि जाइ छै ओतबे नहि छोट भाय छै हमर आ जेठ भाय जकाँ हमरा पर शासन जमबैत रहै छै। आइ मायके की कहै छलै, फुचका। फुचका मायके कहै छलै कि जे ओहि टोलमे छौड़ी चलि जाइ छौ, एकरा पियकरा सबसँ हँसी मजाक करैत रहै छौ, पता नहि कहियो देख लेलकै कि की की जाने की सब। कहि देलियै कि अहाँ? तो हम केना कहि देबै हमर छोट भाइके? ठीक है, यहाँ टेंशन केला लै छी? करै छी बियाह दान, कऽ लेबै, बुझलियै? कऽ नहि लेबै, आब कऽ लिअके चाही। आब एक बैग केना कऽ लियै, बुझलियै? लागल छै पैसा कौड़ी भेटतै, नौकरी तोकरी लागतै तऽ कऽ लेबै। नौकरी नहि लगतै तऽ हमरा से बियाह नहि करबै अहाँ? के नौकरी केना नहि लगतै? नौकरी लगबे करतै। की बात केने छियै, दिल्ली जेबै तकर बाद नौकरी कऽ लेबै। एक किछु रुपैआ कमा लेबै तखन ने। आँय? कतऽ रखतै सरकार? जँ जँ लेट भऽ रहल छै, हमरा मायके पता नहि आब की की किछु कहै छै, नहि कहै छै, समझेमे नहि। मतलब में टेंशन नहि छी, बुझलियै? हम टेंशन नहि करै छी, हमरा भरोसा यऽ अहाँ पर। जखन हम अहाँके साथमे छी तखन तऽ कमसँ कम हँसि कऽ बात करू। हँ, कखनो कखनो टेंशनमे रहै छी कि हँस के बात करू। अहाँके केना बस ई हम दुनिआँके छोड़ि सकै छियै, लेकिन अहाँके केना छोड़ि सकै छी? जब तक अहाँके फोटो नहि देखै छी तब तक हमर नींद नहि होइत रहै। नींद की, हमरा सहीसँ जे छै ने झाड़ा नहि होइत रहै। देखियौ, अकरे सुख चैन कहै छै जे एकदम से आदमी खो देने रहै छै। हम चाहै छी दुनू गोटा साथे सुती, सुतबे करै छी, लेकिन झाड़ी पार्टीमे सुतै छियै ने तऽ पिछवाड़ामे मतलब तखन चुभि गेल। हम बुझै छी। चिन्ता नहि करू। बिछौनाके परतल झाड़ी नहि ने कऽ बस सकै बस छी। बस की बिछौना पर सुतबै? कते दिन झाड़ीमे जे छै बौएबै आ सुतबै? हँ, अखन अहाँ चलि जाउ, बुझलियै? लेकिन जल्दिए कोनो निदान निकालू। एक हफ्तामे जे छै ने बियाह दान कऽ लेबै, बुझलियै? हँ, हम कहै छी कनि चलू। चलू, अपने से चलि जायब। बस बस, चलू चलू। गे माय गे, अखन तऽ तोहर नतनी बियाहो करे वाला नहि भेलो हन आ तू कहै छी बियाह बियाह, ललमुनिया बेटीके बियाह कर। की कहली से तऽ हमहूँ बुझै छियै जे तोरा जीता जिंदगी भऽ जेतै रहए नातिनके बियाह माँ तऽ गे। तोहर देख लेते रहए। माँ। अरे केकरा नानी से से बात करै छियौ। तू खाली नानिए से बात कर। ठीक छै माय गे, रख। मन नहि भरे। बात करै छियौ, रख। खाली खाना दे हमरा। ले रे, तोरो खाना देबो। आ कतऽ गेलै दीदी तोहर रे? दीदी नहीं एलो अभी तक। कहाँ एलै ललिया अखन ये तक? तोरा मालूम है कि हम साथे खाइ छियै दीदी जोरे। हम देखता खेल के चले एलो, अभी तक दीदी नहीं एलो घूम के। पता नहि ये बुढ़िया। कतऽ छौरी चलि गेलै तोरा हमरा हम से नहि कहैत जान। रहै छौ कि दीदी पर शासन कर। तऽ तू वही दऽ कहली तऽ नहि दीदी के जे छै ये देख तऽ हम लेतियै। गाछी में खेले छियै आ दीदी के तऽ कहै छौ कि ओहि टोला जाओ तऽ तू बात नहीं मानैत रहै छै हमर। सुन, की बात है ने एको दिन लाज मार शरम ले, होइ छै? मार ले। आँय? मारे हम तोरा गलत बड़ दीदी भेलो आ तकर बाद बहिन के तू ई कांड करबी आ तू हे जे आ बात हमर- बजबी तऽ टोला मोहल्ला के तऽ मौगी कहबे करतै। तोरा हम बार बार कहै छौ, हमर दोस्त सब कहैत रहै कि तोहर दीदी के देख देखैत रहै छौ कि ओहि टोला। टुन की बात छ, लफुआ के लफुए भेटै छै। हाँ, ला हमर बुझली? आज हमर दोस्त लफुआ है। लफुआ नहि छै। तोरा बोले तू छौ तऽ- अगर नीक रहती रहे जहिया आठमा हाँ, पढ़ली, तऽ जहिया जब- आठमा के बाद तोरा नीक किया नहि लगलो? किया कहली जे फल्ला जे छै से नहि पढ़तै तऽ हमहूँ नहि पढ़बै? हाँ, तऽ हम नहीं पढ़बै। हाँ? नहीं पढ़बै, हमरा पढ़े के मन नहीं। तऽ जे ने जे छै से कुत्ता बानर हाँ, तऽ सब तू जे ने दीदी भऽ के गेलै। छूट दही, दीदी के छूट दही आ जहिया अगर कुछ होलो तऽ देख ली, तांडव कऽ देबो घर में हम, तांडव सब। ओहो तऽ सतमा पढ़ने छै। सतमा हाँ? पढ़ने ओकरो पढ़े में मन लगे हो? नहि मानले तऽ तें नहि बात नानी से अखनी बात केलियै। ये तऽ कही ने घर में नानी रहेला। कहै छौ कि जे बड़ नीक छै, ओहि मामी के नैहरा मे छै लड़का, तऽ आइ कहै तो छै हम जे बियाह हाँ के तऽ बात आइ तो चलि हमर रहल बात काट। ए, बात हम जब अच्छा बोले छौ तऽ काट। छै। बाप के अथी नहि हेतौ, नहि पढ़े में निकलो तो छौरा छपाटी साथे तोरा नहि जाय देबो। आबै छौ हम बाप अभी तऽ बाहर बाप नहि साथे। जेबो, हम बाहर केना नहि जेबो। जेबही? एतऽ फर तोलबी? हाँ, खेलबै हम। एतऽ खुद। छोरी मौगी के मुँह नेहारबी करे? कौन कथी कौन बात छोरी है? क्या आँय? कौन छोरी से हम बात करै छियै? देखै छी ओतऽ जे छै से भऽ गेलै हन आ केहन घटना भऽ गेलै हाँ गाँव तऽ में। जाय ने, सब एके रंग नहीं हो। उ तऽ छलै, उ छलै लफुआ। अरे तारापुर वाली कहबे करै छलै, देखली हन ओकर भतीजी कते अथी रहै आ से जाके हम जे छै केला से दोसरा के देखिए, हम केला दोसरा के देखिए, जे है नहीं ते तोरा हम जतबी कहै छियौ ओनाहिये आबैत रहै। देख, हम ज्यादा हमरा तो दिमाग घर में रह, हम आबै छियै छौरी के दीदी के देख देख। गे ललिया गे। की भेल काकी? कहलहुँ की बौआ, हमरा बेटी के अहाँ देखलियै हन? बेटी के नहीं तऽ हम नहीं देखल। नहि देखलियै हन? नहीं। की कहूँ, एक भोरे निकललै से छौरी के अखन तक आता पता नहि छै, कतऽ छै नहि छै। तऽ घरे में हैत कि या देखियौ केना कतौ हेतै भौजी राय तौजी गल ओतऽ। कहलकै घुसका अंगना जाइ छै, घुसको अंगना गेलियै हन, ओकर कनिया नहि एलै हन दुरागमन कऽ कऽ। हाँ, हाँ, हाँ। ओकरो लग ओ कहै छै जे गे माय, हमरा 4 दिनसँ हमरा अंगना नहि आबैया। चलि गेल हेतै दोसर भौजी ओतऽ, एहिमे कोन बड़का बात छै? हैं, घर के गाँव के तऽ बेटिए तऽ छै लाली। हैं, ककरो तऽ जा सकै छै, एहिमे की बात? यौ बौआ, समय नहि नीक छै, युग जमाना खराब छै, हमरा तऽ अपने डर लगैत रहैया, की कहै छियै। काकी, अहाँके अपना बेटी पर विश्वास नहि करबै तऽ केकरा दोसर पर विश्वास करबै? हैं? बेटी पर तऽ अहाँके हम- बेटी ओहन नहि अइ, बुझलियै? जेना अहाँ सब सोचै छियै, सब समाज सोचै छै। बौआ, ओ बात तऽ बुझलहुँ, लेकिन माय बापके तऽ जी एतबी गो रहै छै जे की हेतै नहि हेतै। टेंशन के ला लै छी हैं, कतहु ऊँच नीच कऽ देलकै की लाली? हैं? धौ, एहन बात अहाँ नहि बाजू। तें ने कहि रहल छी। कहलहुँ हेतै की? कोनो काकी होतै, कोनो भौजी होतै, हेतै। बौआ, तऽ जाइ छियै खोजै लए, कहलहुँ की जे हँ, जाउ जाउ, देख किछु- लियौ कोनो काकी होतै। बौआ, एगो बात कहू? हँ। कहलहुँ जे किछु पैसा चला देतियै रहए आ कक्का अयथिन ने अगिला महीनामे तऽ अहाँके दऽ देब। कोनो बात नहि, कते चाही काकी बता देब। हँ। बेफिकर भऽ कऽ, बुझलियै? घरमे- पिछलो महीनामे अहाँ लेने रही। हँ, 2000, 2000। हँ, तऽ कोनो बात नहि, अहाँके जते 50,000 चाही, 25,000 चाही, 10,000 चाही, नहि बौआ। जखन चाही, एनी टाइम, 24 कोनो हम घंटा। बेटीके अखन कोनो अहाँके बेटीके घर हमर घर। जब बेटीके कतहु सेटिंग भऽ जेतै बियाहके तब तऽ 1,50,000 लेबे करब, लेकिन अखन जे छै ने से ज्यादा नहि, हमरा 3000 चला देतियै। तऽ 3000 कोन जे छै चुटकी छै हमर। ठीक छै, तऽ घरे पर आबू या जे छै बादमे भेजवा दिअ बेटा दुआरे। भेजा दिअ, किया तऽ हमरा साग सब नहि तऽ हेतै तऽ अहीं लऽ तऽ हम कऽ घरे पर आबि जायब। आबि जायब। घरे पर बौआ। आबि जायब। लालियो से बहुत दिन भऽ गेल मिलला, बुझलियै? अहाँ कैला हमरा बेटी सब मिलै लए अयबै? काके घर दुआर छै ने, तऽ एक दोसर के जान पहचान होइत रहतै हँ ने। हँ की हँ भऽ गेलै? मिलबै। काल्हि तऽ लाली चलि जेतै ससुराल, हैं? आ बौआ, अहाँ मिलबै ने तऽ कनि ई समझा देबै जे दाइ गे, जुग जमाना खराब छै, बस, बस, बस। तू ककरो अंगना घर नहि जइहे। बस बस, ठीक छै काकी। आँय? हम 3000 रुपया लऽ के आबि जायब। आबि जायब बौआ। अहाँ तऽ जे छै से भैये लगबै, कनि नीकसँ समझा देबै। भाय कथी लगबै हम? कथी भेलौ? कथी भेलौ? बाप रे। हे माँ, बुखार लागल हौ? चक्कर अबैया। चक्कर आबे हौ? हे, कथी खा लेली छल? बाप रे, कथी खा लेली गे? बुखार तऽ नहि लागल हौ अंदर से? किछु नहि हाँ? होइए, छोड़ ना। तऽ हमरा नहि बता सकली की कि कथी खा लेली? भुजा भुजी? आँय? नहि रे। अभिये तऽ तू अयली छल, कते बढ़िआँ छलै, केना तोरा उल्टी होय लगल? तू नहि बुझबै ई जो। गे, हम कथी नहि बुझबै? आँय, कथी खा लेली? पेट खराब हो गेलौ कि कथी हो मन? आँय, बुखार लागि गेल हौ अंदर से? मोन उलियाइए, केना दून चक्कर अबैए। तऽ दबाइ आनि दिअ? नहि। पानी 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 पी ले, पानी पी ले। पानिओ महकैए। ना तू पानी पीबी ना गोड दवाई ला दे छौ, ना बुखार आयल हो। बाप रे, हम तऽ पागल हो जेब के। अभी तऽ माइयो नहीं है के हम कथी देखियो तऽ तोरा छोड़ ना, ओते नहि बाज, हमरा माथा टनकैए। नहि बाजै छी। ठीक है, तऽ हम अबै छी। कतऽ जाइ छी गे? मन खराब हो तऽ घरमे रहबी कि कतऽ जाबी? हैं? हम अबै छी कनि देरमे। देखी देखी देखी, पागल हो गेलै ई। एना कऽ के कहै छी कि जँ भेंट करे आबू तऽ पहिने तू ओतऽ रहिए, जान बुझ के ई लेट कऽ देतै। कैला जानि बुझि कऽ लेट कर बताउ? फोनो पर बतिया सकै छी, कथी एहन अर्जेंट काम आबि गेलै जे अहाँ जे छै कहलियै मिलऽके यऽ हमरा? बहुत ओहोमे बड़का एतऽ अर्जेंट बतिया। छै। एहिसँ बढ़िआँ चलू ने गाछिएमे। ना, गाछी उछीमे हम नहि जायब। कहलियै कि मैटर तऽ फँसि गेल। कथी? आब हमरा अहाँके बियाह करऽ पड़तै जल्दी से। बियाह तऽ करबे करबै। नहि छियै ने? फोनमे की चलैए? एतऽ जल्दी करऽ के नौबत चलि आयल छी, अहाँ बुझऽ के। बताबू ने, पता चलतै की? न, पता भाय नहि। किछु करतै? अखन तक तऽ पता नहि चलै। तऽ तखन हम अहाँके बच्चाके माय बनऽ वाला छी। भाय, हँ, हमरा धिया पुता भऽ गेलै। अखन तक ककरो नहि कहलियै, अहीँके कहलियै। कहलियै कि आब आब लेट करऽसँ कोनो फायदा नहि छै, चलू बियाह कऽ लै छी। अरे, बियाह तऽ करबे करबै। बताउ ने, एखन हमर नौकरी लगलैए, नहि हम पास पैसा छै, हँ? केना अहाँके समझाबू? बच्चा गिरा दियौ, बच्चा केना गिरा दियौ। बच्चा गिरा दिअ? हम नहि मानऽ वाला छी ई बात। आब देखियौ, एक तऽ ककरो होइ छी ने, ऊपर से अहाँ हमरा अपनाबऽ वाला छी ने। हमरा से बियाह करबै ने तऽ ई बच्चा हटाबैके कोन जरूरी छै? हम रखबै बियाह किया? तऽ अहीँसँ करबै, बुझलियै? एहि जनम की सातो जनममे करबै, लेकिन मेन दिक्कत ई छै ने, एखन हमर नौकरी भेटलैए, नहि पैसा छै, हँ? अपने दुनू गोटा रहबै। सब किछु भऽ जेतै, अहाँ बियाह करू, सब किछु भऽ जेतै। हम ये दुनू प्राणी कमेबै दिल्ली बम्बे, चल। अहाँके केना कमा देबै हम? हँ? अहाँके तऽ रानी बना कऽ रखबै हम। अहाँ की चाहै छी, बच्चा हटा दियै? हमर बेटा जे छै गरीबी देखै ये, हमर बेटा जे छै सोचल बात ककरो नहि होइ छै। अहाँ हमरा से बियाह कऽ लिअ। ककरो होइ नहि होइ, विक्रमके जरूर होइ छै, बुझलियै? हँ, टेंशन नहि लिअ। एहि बच्चाके एखन गिरा दियौ, फेर भऽ जेतै। हँ? ई तऽ खेतक छै, जेना जेना बीज डालबै तेना तेना जे छै निकलतै। कहलियै तऽ कते दिनमे बियाह कऽ लेलियै अहाँ? जल्दिए कऽ देबै। आब जहन एहन एहन बाते भऽ गेलै। पहिले ई सफाइ कऽ लियौ, बुझलियै? ओहिके बाद आब चलि जाइ छी। एकर सफाइ कऽ कऽ अगिले दिन छै धोखा गाड़ी नहि पकड़ि कऽ देब चलि जायब। हमरा माँके कहि रहल छी, धोखा नहि धोखा कैला देबै हम? धोखा कैला देबै? धोखा देबै तऽ हम आत्महत्या कऽ लेबै। अहाँ जे मरि जेबै तऽ फेर हम कतऽ भऽ कऽ रहबै? आँय? एना नहि, एना नहि। एहि लए कहली धोखा नहि देब। अहाँ एखन चलि जाउ आ ई बात ककरो नहि बतेबै। ई तोरे तोरे जे छै हम जे छै मिलब बताब, अहाँके साँझमे बतबै छी। डॉक्टरसँ हम बात कऽ लै छियै आ नहि हेतै तऽ काल्हि भोरे जे छै कहबै माँके जे हम कतहु मिलऽ जाइ छी आ बस ओहिके हटा साफ साफ कऽ दै छी, बुझलियै? ठीक। चलू ने कनि देर गाछी। नहि, एखन नहि जायब हम। ठीक छै, चल। हेलो मामा हो, गोर लागै छी। कहलियो कि काम उम देख देख लेता, यहाँ गाँव गाँव में काम नहीं मिले है। बाप रे बाप, कतौ नहि भेट रे पुचका। हाँ बोल। अइलो दीदी? आ दीदी तऽ आयल छलो, चलि गेलो, फेर उल्टी उल होलो छल। उल्टी उल्टी हुअ रख लगलै? मामा, थोड़ा कनि कम रे। उल्टी भेलै छल तऽ हम मामा की कहतै जे छै से छौरी के कला उल्टी उल्टी भेलै, फेर बुझतै जे तऽ हम तबियत पुछबो खराब केलियै छै। कि पेट खराब हो कि बुखार किया तऽ लागल हो। हमर भाय भगिना भगिनी सब बड्ड प्रेम करै छै आ सुनतै जे जे जखनी हमरा भगिनी के उल्टी भेल तऽ जेना ही तऽ रहतै उल्टी तही पैरे भेलै तऽ हम दौड़ल एलै। पुछलियै कि मोन खराब हो, की भेलै बुखार रे? लागल हो, तऽ कुछो बोलबे नहि केलक। गई, जब तोरा उल्टी फुल्टी लगलै तऽ कतऽ छिछियाल बोआल बोलै छी? आयल छल, फेर चलि गेल छल। कोन बिढ़नी तोरा काटि लेलको हन जागना में बाज जे न रहै ओना छौ? किया झमारै घरमे छै? तऽ एकरा की मोन भेलौ लगबे गे? नहि की करै कहै छै बोल? कतऽ तू भेल बोलै छी? तोरा हम कतऽ कतऽ गे घुसका हम अङ्गना मे एखन देलकै दोसरे हन। दुनिया में छी। घुसका के माय कहै छै जे घुसका फुसका हम नहि जनै छी केकरो। एकरा हम एखन घर में दोसरे मोन लगे, दुनिया में घर छी। में मोन लगे है हाँ एकरा? तोरा रे लगे सुन रे, हमरा किया नहि चुप लगतै? ने रे चकठवा तै ने हमर पूछो। बात तऽ लगे काट आगे, काट के तू कहै छलो जे 4 दिन से हमरा अंगना नहि एलै ना, जब हम पूछै छौ तऽ कल्ला मिरचा नहि देबै। अहिना तोरा जो की भऽ तोरा ये चरखा तोरा तऽ सबसँ कहै पूछी, छलै कि जे कतऽ जाइ छी, फुसका कतऽ हियाँ नहि नहि जाइ हौ, ओहि टोला में जा हौ। रे चुप, कतऽ से एली हन तू गे? की तोरा भऽ गेलौ हन कि कोनो बाप वाला जैसे घाघरी हरा गेलौ हन जे घाघरी खोजने बोलै छी तूहे कतऽ? पूछ, तूहे पूछ हमरा की से तऽ भेलौ? पटरी खाए न हो। की भेलौ गे? मन खराब। ने खाय छै, ने पिए छै, ने घर के काम काज सही से करै छै आ लगै छै कथी भऽ गेलै हन एकरा, बोखौनी पकड़ि लेलकै हन कि कोन धोछिया मौगी सब एकरा बोनी पकड़ के नजर लागि गेलै दोसरा हन। के गाड़ी किया दै छी? दोसरा के गाड़ी किया दै छी? नहि रे, कोई कह धऽ के धऽ देलकै हन हमरा धिया पुता तोरा के। तऽ एनते खाली जो जोक टोंग पर रहे हो खाली। रे चुप रे, रे मुड़ी माछरा तैने की भेलै गे? तू कतऽ जाय भेल बोलै छी? बता, की भऽ गेलौ? कि तोरा दिमाग में की चल रहल छौ? बोलतो कथी, बोलतो कथी? कहीं एकरा बेसी नहीं बसतो न तऽ हम घर में पंखा में लटक जेबो। अखन हम दोसरे दुनिया में घूम रहल। रे चकठवा रुक दे रे, छोरी के की भऽ गेलै हन से नहि जान। हम कहै छौ ने ले, तूहे जे बात कर, केकरो तूहे नजर बात लागि कर। गेलै हन ते छोरी के जे छै हमर से बात कला केकरो पटरी खैतो? रे टुन की बात, चुप रहली तू। हाँ। कथी भेलै बता, तू कतऽ भेल बोलै छी? कि कोई तोरा कोई कुछ कहल कोन? जकरा कहने तऽ ओकरा हम जिंदा जला देबै, बोल। बाप रे, तोहे बाज, हम ही सुनै छी। हम किछु नहीं कहबो माय तोरा, हमरा किछु नहीं भेल। तऽ हमरा बता, हमरा बता, असगर छोड़ दे। बता, बता, हमरा असगर छोड़ दी। जे बोल, कहै की छियौ ने, भऽ असगर गेलौ छोड़ गे? दे। की ये छोरी के माथा में भऽ गेलै असगर हम छोड़ कैला असगर। बोलियो? हम कैला बोलियो तोरा? देख बोल। लड़ ले, लड़ ले दुनू। ओकरा कहि दे हमर जेठ नहीं छी कि लबर लबर करतो। रे हाँ नहीं बोलबो जो, नहीं बोलबो। चकठवा पे तू चुप चुप कर बैठ। हाँ लड़ ले। हाँ बोल। नहीं बोलबो जो। बात दरअसल एहन छी माय कि हम ककरो से प्रेम करै छी। प्रेम करै छी? हाँ। ई की बाजि रहल छी तू? तोरा एको दिन लाज लिहाज होइ छौ? प्रेम कोनो ककरो से कऽ सकै छी, एहिमे लाज के कोन बात छै? चोरी छिने अपन तऽ नहि अगे करै। ई जे छै से तें तोरा कहली जे सतना तक पढ़ली, हमरा पढ़ाई पहिने बात सुन ना। और बोल आगे, ओकर बात की भेलै? हम ककरो से प्रेम करै छियै, वो हमरा से करै छै आ ओकर धिया पुता छै हमरा पेटमे। हाँ ले ले, होलो ना, नाम रोशन कलको ना। बोले छलियो तऽ लगे छलो हमर बात कट कट लेकिन के। कहलकै यऽ कि धिया पुता हटा लियला तकरा बाद उ हमरा से बियाह। हमर बात तऽ लगे छलो तोरा कट कटा के गे कहै छलो कि मुही आँय, तोरा ढीर पेट कऽ कऽ आ तब उ छौ जे से तोरा विश्वास छौ जे तोरा बियाह करतौ? आइ काल्हि के ओहने जमाना छै जे लफुआ छौड़ा सब जे कुत्ता बाना नहि तोहर मन की पेट में एक मिनट के लेल ओकरो कहना सहिए छै कि पेट में धिया पुता रहती हमरा मांग में आ सिंदूर बोल केना आ देती? फसरी लगा लियो हम चुप फसरी लगा लियो, बोल। चुप ने बौआ, एना अब नहि कर। हमरा चले लायक रहलियै बहुत दुखक ना हमर बात बाप के चले लायक रहतै। छै। भाय छौ छोट, लेकिन सही कहि रहल छलौ, एकरो बात के तू भेल कहै छलै कि ओहि टोला में जाइ है, ओहि टोला में। हाँ? तऽ हमर बात तोरा झूठ लगे? छोटका छलियो ना। आ बोल, हम फसरी लगा लेबो आब। एको रत्ती तोरा लाज शरम नहि भेलौ ललिया? 10 गो लोक में तोहर बाप बैठे उठे वाला हम आ तकर किछु तू नहि की जानै छी। कैली? ई बच्चा हटबाबे के हमरा अभियो देखै छी देखी केना सुसार बोले, कर। केना बोले आ देख तकरा बाद अभियो लाज लगे ओ हमरा से बियाह करतै। मुंह तोड़ि देबो, बच्चा हटाबै छियै हमे आँय जीव हत्या करै छै कतऽ घास सबसँ धीर फुला गेली आ बच्चा हटेबै आ कोन ठेकान छै जे ओते पैसा नहि भेलै बच्चा हटबैत हटबैत मरि जाइ छै नाम घिना के रखि देलकै हमर फेर हम जेबै ओतऽ हॉस्पिटल डॉक्टर लग जेबै से 10 गो रंग के आदमी रहै छै तुरंत जानि जेतै आब अयलौ ने माजा, आब अयलौ ने माजा। आब बियाह तोरा उमेर छौ जे उ जे छै से छुतारो तोरा से करतै। बियाह करतौ। कते मामा अभियो पूछे छलै हमरा दीदी के कहल बारे में। कहिया? तू गै फोन लगा के हमरा से मामा बात अभियो करा। पूछे छलै दीदी के बारे में। आँय, कोनो लगा, दोसर ला, गाम के ला, छै जे- मोबाइल ला। दोसर गाम के छै जे फोन लगा के तोरा हम दियौ? तऽ के छी? अभी हम मामा के सामने बड़ाई खेलिए दीदी अपने के। गाम के छै। के छी, नाव कहता। कथी लगत लगत उ फोन? नाव कहने का, ओकरा फोन लगा के हमरा से बात करा, के छै टटीवा? ओकरा तऽ हम जे छाती के हम बात तऽ कहै छलै उ छोरा सब लफुआ छोरा सब है ओकर ओहि टोला में। ठीक के हमर बेटा कहै छै। जकरा दूरा पर दूगो ट्रैक्टर नहीं ठाढ़ रहै छै, की नाम छै, विक्रम। देख, जे हम मान में सोच छलै ओहे होलो। हला उ उ तऽ एक नंबर गजेरा है। महा लफुआ छै छौड़ा। ठीके कहै छलै जे उ टोला वाला दुनिया के जे छै गे। से पियकरा गे छै। माय, उ नेंगरा काका के पुतहु नहि ओकरा से फसल छलै पहिले। सुनै छी, सुनै छी? कहि दै छियौ, फालतू नहीं बाजल कर। तोरा तऽ लगबै तोरा तऽ हम ओ अभी हमरा से प्रेम करै छी, हमरा तोरा से से बियाह करतै। गे तोरा- खाली हमरा एहि दुआरे कहलकै बच्चा हटावला कि हम कुमार छी। जे तोरा से केना पहिले उ तऽ नेंगरा केना काका के झूठ पुतहु से गप फसल बियाह छलै। होतै, हम बच्चा अरे लऽ फोन लगा के ला। तैयो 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 ला, फोन लाज लगा। लगे, तैयो लाज लगे है। फोन लगा हम ला। नहि नहीं दऽ सकै छी, हम किया? आब देख, हम पप्पा के कहि देबो। घर जो। आब हम घर कहि जो। देबो। कल मुही बच्चा हम हिनका नोकसार करी, पापा के नहीं कहिए। हम पहिले जाइ छियै टटीबा लगे। तऽ ले ओकरा हम हम जाइ जे छै छियौ घर में, तू है जो जो जो। देखै छी, छौड़ा जुआन जहान छै, अगर जे नीच ऊँच कुछो फसरी उसरी लगा लेलकै तब तऽ हमरा हाथ उतर के गेलै, पैर उतर के गेलै। आखिर बेटा धन छै ने गे, भाई छौ ने गे। कल मुही तेरे घर जो जाइ छियै टटीबा लगे, रुक।